गोर लगै छी अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। तीजके कथा दऽ रहल छी, तीजके कथा दऽ रहल छी जे कोना कोना कऽ कऽ तीज भेलै, के तीज केलखिन, कहियासँ ई प्रचलित भेलै, से अपने सबके तीजक कथा कऽ रहल छी। तऽ सुनू, तीज जे छै से भादव महीनाके शुक्ल पक्षके हथनी नक्षत्रमे ई तीज पड़ै छै। कहियो कहियो गणेश चौठ जहिया चौड़चन पड़ैए तहिये पड़ि जाइए। दिनसँ पड़ल तीज आ साँझमे भऽ गेल चौठ, आ कहियो काल एक दिन पहिले पड़ैए तृतीयाके। तीजके दिन माथमे तेल नहि लगायब, चौठके काजर नहि आ तृतीयाके तेल नहि। तऽ तीजके दिन जे छै से के केलखिन? ई हरितालिका व्रत छनि हिनकर नाम आ तीज छनि नाम। महादेवके संग गौरी बैसल छथिन पार्वती माता। पार्वती माता कहै छथिन, हे प्रभु, एहन व्रतके बारेमे हमरा सुनाउ हे प्रभु, हे प्राणनाथ, जे ओ व्रत बड्ड फलदायक होइ आ सब जानी ओहि व्रतके बारेमे। कहलखिन, हे प्रिय, हम एकटा अपने व्रतके बारेमे बतबै छी, से सुनू, ध्यानसँ सुनू। भादव महीनाके शुक्ल पक्षके तृतीया तिथि होइ छै हथनी नक्षत्रमे। ई व्रत जे छै से बड्ड फलदायक छै, स्त्रांगणके लेल बड्ड फलदायक छै। ई व्रत जे करैए हुनकर सोहाग अमर रहैए, सन्तान अमर रहैए, धन धान्यसँ भरल रहैए, शङ्कर जीके हुनकापर सच्चा विश्वास रहैए, से व्रतके बारेमे हम अपनेके कहै छी। तऽ पार्वती माता कहलखिन, हे प्रभु, हम अपनेके कोना कऽ कऽ पेलहुँ? कहलखिन, अहीँके बारेमे बतबै छी जे हम कोना कऽ कऽ हम अहाँके प्राप्ति भेलहुँ, आधा आसनके मालिक कोना कऽ कऽ बनलहुँ, हमर अर्धांगिनी कोना कऽ कऽ बनलहुँ, से हम बतबै छी अपनेके। अहाँ जे छी से 8 सालके जे रही तऽ तपस्या करऽ ला चलि गेलहुँ वनमे। वनमे तपस्या केलहुँ। माघ महीनामे एकटा गौरी शंकर पर्वत नाम छै, से आर्याव्रतमे छै ओ हिमालय, ओहि हिमालय पर अहाँ तपस्या केलहुँ। आर्याव्रत छै, बहुत घना जंगल छै, ओहिठमन गंगाके पानि कनकन कनकन बहै छै, बर्फ एकदमसँ छै। आर्याव्रतमे छै जाकऽ ओ हिमालय पर्वत, कनकन कनकन गंगाके पानि बहै छै आ बर्फसँ पूरा ढकल छै पूरा। ओहिठमन जे छै गाछ वृक्ष सब एकदम हरियाली छै छायल। ओहिठमन जाकऽ अहाँ तपस्या केने छी। 8 वर्षके जे रही तऽ अहाँ तपस्या केली। अहाँ 5 वर्ष तक जलमे रहि कऽ तपस्या केली। तपस्या कऽ कऽ माघ महीनाके जाड़मे जलमे रहि कऽ गंगाजीके जलमे तपस्या केली। अहाँ 5 वर्ष तक बैसाख महीनामे रौदमे बैस कऽ रौद मुँहे कऽ कऽ धुनी रमा कऽ तपस्या केली। 5 वर्ष तक लए अहाँ जे छै से सुखल पात खा कऽ तपस्या केली आ 5 वर्ष तक अहाँ किछु नहि खेलहुँ, निराहार तपस्या केलहुँ। ई सब जे अहाँके पिताजी देखलथि हिमालय, तऽ हिमालय कहलखिन कि बाप रे बाप, हमर बेटी एते तपस्वी अइ या हिनका लग केहन वर ताकू तेकर कोनो ठेकाना नहि अइ, आब कोन उपाय करू? नारद जीके बजेलखिन, नारद जीके कहलखिन। नारद जी एलखिन, नारद जीके हुनका बैसला देलखिन। नारद जीके कहलखिन कि जे देखू, हमर जे सुकुमारी बेटी पार्वती से एते तपस्या कऽ के आयल, हुनकर जोग कोन वर भेटत से हमरा कहू। तऽ कहलखिन कि जे हुनका लए हम की कहू, हुनका लए तऽ एतेक देव सब छै, गन्धर्व छै, वरुण छै, धर्मराज छै, विष्णु भगवान छै, ब्रह्मा जी छै, किनका चाहै छी अहाँ जमाय बनाबऽके? कहलखिन, विष्णुके जमाय बनाबऽ, गरुड़धारीके हम जमाय बनाबऽ चाहै छी अपना बेटीके योग्यके लेल। कहलखिन, ठीक छै, अहाँ जे कहै छी से हम करै छी। दिन लगन ताकि कऽ विष्णु भगवानके जाकऽ आमन्त्रित कऽ दै छियनि, ओ तैयार भऽ जेता अहाँके बेटीके लेल, गौरीके लेल, पार्वतीके लेल। कहलखिन, ठीक छै। ए मस्त तैयार भऽ गेलखिन। ई बात सुनैत रहथिन माता पार्वती। माता पार्वती जे सुनलखिन, आब हुनका भेलनि करेजमे धऽ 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 जरऽ लगलनि। हुनका भेलनि जे हम धरतीपर खसि पड़ल। ओ गेलखिन। हुनकर सबके ताहि दिनके संगियो सब बड्ड नीक होइ छलैए। आबके संगी जे छै से स्वार्थवाली सब छै। आबके दोस्त जे छै से केओ केकरो दोस्ती नहि निभै छै, 100टामे एकेटा दोस्ती निभबै छै। आबके दोस्त सब स्वार्थके दोस्त अइ, एक रत्ती कोनो बात हैत तऽ ओ दोस्ती टूटि जाइ छै, टोकनाइ चलनाइ सब बन्द कऽ दै छै। आइ काल्हिके दोस्त नीक नहि होइए। आइ काल्हिके दोस्त जे छै से अनविश्वासी दोस्त छै, नीक दोस्त नहि होइए। ताहि दिनके दोस्त सब छलनि, देवता लोक छलखिन हँ, छलै ने, त्रेता युगके ई बात छै। त्रेता युगके, तऽ ताहि दिनके दोस्तो सब नीक छलनि हँ। आइ काल्हिके स्वार्थी दोस्त होइए, आइ काल्हिके दोस्त नीक नहि होइए। अपना साथ साथी लगेलखिन, अपना दोस्त लगेलखिन, अपना सङ्गी लगेलखिन हँ माता गौरी पार्वती, आ जाकऽ हुनका आङ्गनमे धरामसँ खसि पड़लखिन हँ आ बेहोश भऽ गेलखिन आ झरझर झरझर आँखिसँ हुनका नोर बहऽ लगलनि हँ जे हम तऽ शङ्कर जीके पति मानने छी, हमरा दोसरके सङ्ग विष्णु भगवान हमर जेठ छथि, हम भाय मानै छी, हुनकासँ हम विवाह करब। धरामसँ खसि पड़लखिन। आब हुनकर सङ्गी सब कहलखिन हँ कि अहाँके की भेल, किया पानिके झोंका देलखिन, हुनका छिट्टा देलखिन हँ। कहै छथिन अहाँके की भेल? कहलखिन हमर बाबूजी हमर विवाह विष्णुके सङ्ग करबै छथि, हम कोना कऽ कऽ ई विवाह कऽ लेब? हम शङ्कर जी लाथे तपस्या भारी केलहुँ हँ, हम कोना कऽ कऽ हुनकासँ विवाह कऽ लेब से कहू तऽ हमर सत्य भङ्ग भऽ जायत। कहलखिन ई बात छै, अहाँके हरि कऽ हमसभ लऽ जाइ छी। की केलखिन हँ, हुनकर 4टा सङ्गी छलनि हँ आ आर्याव्रतमे गेलखिन हँ। एकटा गुफा छै, जङ्गल, चारू तरफ जङ्गल छै, गङ्गाके किनारे जङ्गल छै, ओहि अन्दरमे गुफा छै। गुफामे लऽ कऽ आ पार्वती माताके लऽ कऽ चलि गेलखिन हँ। जहन पार्वती माताके लऽ कऽ चलि गेलखिन हँ, हुनका हरि कऽ लऽ गेलखिन हुनकर सङ्गी सब, ताहि लऽ कऽ एहि व्रतके नाम पड़लै हरतालिका व्रत। तीज तऽ होइए जे तृतीयाके होइए, ताहि लए तीज पड़ल, आ हिनका हरि कऽ जे लऽ गेलखिन पार्वती माताके, ताहि लऽ कऽ एकर नाम, हिनकर नाम पड़ल अइ हरतालिका व्रत। ताहि दिनसँ हरतालिका व्रत हुनकर नाम ओहि लए पड़ल अइ। आब हुनका जे लऽ गेलखिन तऽ एम्हर हिमालयके पता चललनि जे बाप रे बाप, हमर बेटीके के लऽ गेल, के लऽ गेल? सौँसे प्रचार भऽ गेल जे हुनका बेटीके अथी खा गेलनि, सिंह खा गेलनि, बाघ खा गेलनि, कोनो दैत दानव हरि कऽ लऽ गेलनि, की केलकनि की नहि। ई जे सुनलखिन वृक्षराज, से खसि पड़लखिन हिमालय, हिमालय खसि पड़लखिन धरतीपर, हाहाकार मचि गेल। हिमालय खसि पड़लखिन, हिमालय खसि पड़लखिन। की भेलनि? हुनका होशमे लायल गेल। होशमे लायल कहलखिन हमर बेटी सुकुमारी छलए, राज दुलारी छलए, राजकन्या छलए, से पता नहि कोनो दैत दानव हरि कऽ लऽ गेल कि कोनो राक्षस हरि कऽ लऽ गेल, की केलक तकर कोनो ठिकाना नहि छै। कहलखिन कि झड़ि कऽ लऽ गेलखिन। आब जाहि दिनमे गौरीके माता पार्वती गेलखिन, ओहि रातिमे तृतीया रहनि, हथनी नक्षत्र रहनि। हुनका पता चलनि, हुनकर सङ्गी सब कहलखिन कि जे हे माता, अहाँ ई व्रत जरूर करू जे महादेव अहाँसँ प्रसन्न हेता। की केलखिन हँ, महादेवके से बालूके पिण्डी बना कऽ गंगाके किनारमे पूजा केलखिन। एतेक नीकसँ पूजा केलखिन हँ जे वैराग्य मनमे शङ्करजीके हिलोर लाबऽ लगलै, डमरू हिलऽ लगलनि, कैलाश हिलऽ लगलै, पर्वत सब हिलऽ लगलैए। अयलखिन हँ महादेव, कहलखिन हमर के पूजा करै छथि? महादेव एलखिन हँ, कहलखिन हँ माता पार्वतीके अहाँ माँगू, की मङ्गै छी? तऽ कहलकै हे नाथ, जखन हमरा माँगऽ ला कहै छै तऽ अहाँ हमरा वर भऽ जाउ, से हमरा दोसर वर नहि चाही, विष्णु भगवान वर नहि चाही, से अहाँ हमर वर भऽ जाउ। कहलखिन ए मस्त। महादेव कैलाशपर चलि गेलखिन हँ आ माता पार्वती बालूके पिण्डी महादेवके छलनि हँ से गेलखिन हँ भसाबऽ ला गंगामे, आ भसा कऽ सखी सब सङ्गे सब चीज कऽ कऽ आब सोचलखिन एना कऽ मुँहमे फल खायब कि तकिते तकिते हिमालय पहुँच गेलखिन हँ। ओहिठमन बेटीके देखलखिन हँ, आँखिसँ झरझर झरझर नोर बहऽ लगलनि हँ। बेटीके करेजामे लगा कऽ कानऽ लगलखिन हँ कि बेटी, अहाँ घर छोड़ि किया भगलहुँ? अहाँ किया एली जङ्गलमे, निर्जल वनमे? कहीं केओ नहि छै, बाघ सिंह खा जेतै तब हम की करितहुँ? कहलखिन हँ कि बाबूजी, पिताजी, अहाँ हमरा जन्म जन्मान्तरसँ हमरा महादेव पति छथि, महादेवके हम बुझै छियनि। अहाँ महादेवके छोड़ि कऽ विष्णुके सङ्ग हमरा विवाह करबऽ लए चाहलहुँ हँ, तऽ हमरा कोना कऽ ई बर्दाश्त हैत? ताहि लऽ कऽ हम सङ्गी सबके सङ्गे हमरा हरि कऽ सङ्गी सब लऽ आयल आ हम तीजके व्रत केलहुँ हँ, हरतालिका व्रत केलहुँ हँ। महादेव प्रसन्न भऽ कऽ हमरा वर देलथि हँ जे हमही वर बनब अहाँके, अहाँ ओहि लए चिन्ता जुनि करू। तऽ आब हमरा हमरा विरोध अहाँ नहि जाउ। आब की केलखिन हँ, बेटीके गरा लगेलखिन हँ आ बेटीके गरा लगा कऽ खूब कनलखिन हँ दुनू गोटा। कहलखिन अहाँके विरोध हम नहि जायब, अहाँ घर चलू। घर लऽ गेलखिन हँ बेटीके। फेर महादेव सङ्ग हुनका विवाह भऽ गेलनि हँ, विवाह भऽ गेलनि हँ। आब पार्वती रहऽ लगलखिन महादेवके सङ्ग। तब कहै छथिन पार्वती कि देखू, एतेक तपस्यासँ, एतेक तपस्यासँ हम ई व्रत केलहुँ हँ, से आब एकर व्रतके अहाँ हमरा विधाथी बताउ, विधान बताउ आ व्रतके फल बताउ। कहलखिन ई व्रत एहन अइ जे स्त्रांगण ई व्रत करथिन, ओ केदलीके अथीके की कहै छै केराके मण्डप बनेथिन, ओहिमे सुशोभित हमरके गौरीके आ शङ्करके दुनूके मूर्ति बना कऽ माटिके बालूके पिण्डी बना कऽ रखथिन, ओहि सबपर चन्दन फूल धरथिन, केला केला, सेब, संतरा, नाशपाती, खजरी, पिरिकिया, पाँचो पकवान, सामाके सतुआ लऽ कऽ भोग लगेथिन, माला फूल अर्पित करथिन, बेलपत्र अर्पित करथिन, दूभि अर्पित करथिन आ तखन हमर कथा सुनथिन। आओर सब स्त्रंगन सब नव नव वस्त्र पहिर कऽ, लाल लाल वस्त्र पहिर कऽ बैसथिन, चूड़ी लहठी सब पहिर कऽ, जतेक पार्वती माताके होइ छनि से सब श्रृंगारके सामान देथिन, हमरो वस्त्र जनउ सब देथिन आ तखन पूजा करऽ ला बैसथिन, पंडितके बजा कऽ बैसथिन आ जे ई मनसँ पूजा करथिन ओ अहाँके फलके प्राप्ति करथिन। हुनका पतिके अहाँ कुशो कलेप नहि लागऽ देबै, हुनका सन्तानके कुशो कलेप नहि लागऽ देबै। निराहार ई व्रत हैत, दुनू टाइम निराहार, रातिमे जागरण करऽ पड़तनि। अहिना कऽ कऽ अहाँ ई व्रत केने छी तहन हमरा आधा आसनके अहाँ अर्धांगिनी भेल छी। आ आइ तीजके दिन जे भात खाइए से पिल्लूमे जन्म लैए, जे दूध पीबैए से बिल्लीमे जन्म लैए, जे मिठाइ खाइए से चिट्टीमे जन्म लैए, जे मांसके भक्षण करैए ओ राक्षसमे जन्म लैए, ओकर वृत्ति बहुत खराब होइए। एहि दिनमे नहि किछु अइ तऽ कमसँ कम व्रत जरूर कऽ लिअ हिनका नामसँ, तीज व्रत जरूर कऽ कऽ आ हुनका विसर्जित करू। ई नहि जे रातिमे प्रसाद बाँटि देब, से नियम नहि छै। प्रात भेने विसर्जन कऽ कऽ ब्राह्मणके भोजन करा कऽ, ब्राह्मणके दान दान दऽ कऽ, भोजन दक्षिणा दऽ कऽ, सब दान केने छी से सब ब्राह्मणके दऽ कऽ अर्पित कऽ कऽ आ तखन हिनका विसर्जित कऽ कऽ तखन अपने जे छै से अन्न ग्रहण करू, बड़का जेठकाके गोर लागू आ तखन ई कथा इएह तक अइ। जे हिनका मनसँ पूजा करैए, आरती करत, लास्टमे जाकऽ आरती करत तऽ हिनका कहियो कुशो कलेप नहि लगतनि। तऽ ई अपने सबके तीजक कथा छलए जे हमरा अबैए, जे हम जनै छी से अपने सबके सुनेलहुँ हँ। एहिमे कोनो चीज गलती हैत तऽ हम क्षमा मङ्गै छी अपने सबसँ। आइ पूजा ई तीजक कथा छलए, नीक लागत तऽ जरूर कहबै। मिथिला संस्कारके सब्सक्राइब करऽ नहि बिसरबै आ जरूर कहऽके नहि बिसरबै। अपने सब नहि कहबै तऽ कोना हम बढ़बै आगाँ। हमरा 1 लाख सब्सक्राइबर अहाँ सब कराउ ने यौ, जे अहाँ सबके एकटा नाम रहत जे एकटा छोट लोक गीत गेलकै ओकर 1 लाख सब्सक्राइबर भेलैए। आ कराउ अपने सब, आ पूरा कथा सुनब, आधा कथा नहि सुनब। आधा अधरुआ कथा सुनै छै तऽ बड़ दोस्त लिखै छै, पूरा कथा सुनब। ई बहुत कथा जे छै से फलदायक छै। अपने सबके नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करऽ नहि बिसरबै।